देशभर में खाली होबयवला 19 सीट मध्ये प्रदेश 2 में खाली होबय लागल अन्य आ महिला क क 2टा सीट के लेल कुल 6 गोटे उम्मीदवार राष्ट्रीय सभा सदस्य के चुनावी मैदान में उतरल अछि। एखन नेकपा एमाले के सुमन प्याकुरेल रहल अन्य सीट में एमाले परसा के उस्मान अंसारी के उम्मीदवार बनौलक अछि त उ सीट अपना दिस कब्जा करऽ के लेल गठबंधन के दिस से जसपा मुस्लिम समुदाय से मोहम्मद खालिद के उम्मीदवार बनौला के बाद एमाले ऐसा आगू उम्मीदवार के रूप में घोषणा केने धनुषा के असरफी भिनवार यादव के हटा कऽ अंतिम समय में परसा जिला के उस्मान अंसारी अर्थात मुस्लिमे समुदाय के उम्मीदवार खाड़ कयलक अछि। एखन माओवादी के शशिकला दहाल सदस्य रहल महिला सीट के लेल माओवादीए के परसा के पूर्व मंत्री समेत रहल उर्मिला अरियाल के उम्मीदवार बनाओल गेल अछि त ओहि पद में एमाले रोतहट के बीना देवी आ लोसपा महोत्तरी के एकल महिला तथा पार्टी के केंद्रीय सदस्य रूपा यादव के उम्मीदवार बनौलक अछि। लोसपा अन्य सीट के लेल समेत अपने उम्मीदवार दलित अगुआ सप्तरी के श्याम सुंदर सरदार के उम्मीदवार बनौने अछि। जसपा गठबंधन के मतभार देखला पर 2/3 मत के साथ गठबंधन के उम्मीदवार जितबाक दावी करैत अछि। जित निश्चित छ, यसमा शंका छैन। जस्तो कि अहिले गठबन्धनकै उम्मेदवारको रूपमा हाम्रो पार्टीबाट मोहम्मद खालिद सिद्दिकी र अब अब गठबन्धनकै तर्फबाट नेकपा माओवादी केन्द्रबाट उम्मेदवार भएपछि मलाई लाग्छ कि धेरै डिफरेन्सेसले जितिन्छ, यसमा शंका छैन। जसपा प्रदेश 2 के संसदीय दल के नेता समेत रहल मुख्यमंत्री लालबाबू राउत गठबंधन एकदमे नमहर मत से विजयी होबाक बताबि रहल समय प्रतिपक्षी एमाले नेता मुदा निर्वाचन में कोनो समेत दावी सत्य साबित हैत कहनाइ गलत बात रहल दावी करैत छथि। लोसपा आ अन्य दल संगे बातचीत भ रहल आ निर्वाचन समेत एकदमे नजदीक रहला से एहि निर्वाचन में कुछ परिणाम आबि सकबाक एमाले के तर्क अछि। हामीले अब गठबन्धनको त एउटा कुरो भयो क्या, तर हामीले चाहिँ तपाईको चुनाव प्रक्रियामा सामेल भएका छौँ। भोलिका दिनमा फ्युचर is always uncertain भन्छ, त्यसकारण चाहिँ त्यो भोलिको कुरो चाहिँ अहिले नै भनिहाल्ने कुरो हुँदैन। चुनाव चाहिँ जहिले पनि अनसर्टेन कुरो हो र चुनाव जितिन्छ, त्यसकारण चाहिँ एक्लै भए पनि हामी चाहिँ तपाईको आँट गरेका छौँ। लोसपासँग गठबन्धनको कुरा छ, के छ? लोसपासँग पनि कुरो हुँदैछ, अन्य चाहिँ दलहरूसँग पनि कुरो गरिँदैछ। त्यसमा कोसँग अहिले गठबन्धन हुन्छ यहाँनिर पनि हामीले चाहिँ अरूको गठबन्धनमा त भन्न सकिन्न, तर चाहिँ तपाईँको लोसपाले पनि चाहिँ तपाईँको आफ्नो उम्मेदवारी दिएको छ, हामीले पनि आफ्नो उम्मेदवारी दिएका छौँ। भोलिका दिनमा गठबन्धन भएपछि त्यहाँनिर त्यो अनुसार चाहिँ हामी भोटिङ गर्ने कुरो गर्छौँ। दुनू सीट में अपने 2 गोटे उम्मीदवार उतारने लोसपा के अपने दावी अछि। लोसपा कांग्रेस आ नेकपा एस के उम्मीदवार प्रदेश 2 में नहीं रहल, अपना सब एकदमे नीक आ योग्य उम्मीदवार लौला से अपना सबके मत पड़त अपन सबके उम्मीदवार जितबाक दावी करैत अछि। राजनीतिकमा त्यो पनि निर्वाचनमा त जित्नको लागि नै उम्मेदवारी दिने हो, हामीले जित्नको लागि उम्मेदवारी दिएका छौँ, पुरा विश्वास छ हामी जित्छौँ। समन्वयको सबै बाटोहरू खुला छ, अहिले सहकार्यको बाटो खुला छ। अहिले त खालि हामीले सबै पार्टीले आफ्नो आफ्नो उम्मेदवारी दर्ता गरायो, हामीले पनि दर्ता गराएका छौँ। हामी अपिल गर्छौँ, नेपाली काङ्ग्रेसको यहाँ कुनै पनि उम्मेदवार छैन, त्यस कारणले त्यस्ता कतिपय दलहरू छ जसको उम्मेदवार छैन। गठबंधन के दिस से प्रदेश 2 में भाग पौने जसपा आ माओवादी उम्मीदवारी दर्ता करा रहल समय नेकपा एस के नेता सब उपस्थित त देखल गेल, मुदा नेपाली कांग्रेस के एको गोटे नेता कार्यकर्ता सब निर्वाचन अधिकृत के कार्यालय में पहुंचल नहीं देखल गेल। गठबंधन के घटक कांग्रेस के नेता सब कहाँ अछि त प्रश्न में जसपा प्रदेश 2 अध्यक्ष रामबाबू यादव कांग्रेस के साथी सब के अयबाक चाहै छल, मुदा हुनका सबके समेत अन्य प्रदेश में मनोनयन भेला से कहीं ओनिए त व्यस्त नहीं अछि कही क कटाक्ष करैत बात टार चाहलनि। व्यस्तमा पर्नु हो आइहाल्नुहुन्छ, उहाँको अर्को प्रदेशमा पनि गएर त उम्मेदवारीमा कुद्नु भएको छ। उम्मेदवारी मनोनयन के दिन कांग्रेस के अनुपस्थिति एमाले आ लोसपा के गठबंधन के संभावना कायम रहल। नेकपा एमाले में माओवादी से दर्जनों पालिका प्रमुख आ उपप्रमुख प्रवेश केने आ आम निर्वाचन समेत एकदमै नजदीक रहला के कारण केकरो में डर भय त्रास नहीं रहला से मतदाता सब यदि नीचा ऊपर भेल तहन मात्रे विपक्षी उम्मीदवार सब नहीं त गठबंधन के उम्मीदवार सबके जीत सुनिश्चित रहल आकलन कयल जा रहल अछि। प्रदेश 2 में खाली होबय जा रहल 2टा राष्ट्रिय सभा सदस्य निर्वाचित करऽ के लेल आगामी माघ 12 गते निर्वाचन होबऽ जा रहल अछि। थाई सदन रहल राष्ट्रिय सभा के प्रत्येक 2 वर्ष में होबऽवला हरेक चुनाव में 1/3 सदस्य निर्वाचित करबाक संवैधानिक व्यवस्था अछि। राष्ट्रिय सभा में कुल सदस्य संख्या 59 रहैत अछि। अपन टेलिभिजनक लेल पूरन शाह, जनकपुर धाम।